जकरा घर में घरारी छै, अंगूठा छाप छै, आइ काल्हि तेकरो मिलै छै गाड़ी, नगद, सोना। और हमरा तऽ सब चीज ये बुझू भगवान के देल से घर ये, घरारी ये, पढ़ल लिखल छी, नीक काम करै छी, आ सेहो नहि गछने जे नहि रहता तऽ एगो बातो छै। गछि लेलक हन, तकर बावजूद गाड़ी नहि दऽ रहल छै, सोना देलक हन। बिसरि गेलै, सोचै छै जे बेटी तऽ हमर बसैए ससुरामे नीकसँ, तऽ हम आब दियै या नहि दियै। कहै छै भेल बियाह मोर करबऽ की या धिया छोड़ि कऽ लेबऽ की, ओसभ तऽ तै सोचि कऽ मगन छै। आ ई बुझै नहि छै जे जहिया हमर पारा चढ़तै तऽ दिअ पड़तै। आ आब तऽ ओना मानतै नहि, एकरा जे नेमो नेमो करबै तऽ ओसभ गाड़ी दैवला तऽ यऽ नहि। आब जे छै से एकरे पर ट्राई करबै, एकरा जे दुख तकलीफ हेतै आ उलह चुलह करबै, अपने जेतै दौड़ल कहै लए बापके, तब जे छै से ओ सब ओकरा सबके चैक फुरेतै जे हँ हमहूँ जमाके कुछो गछने छियै। आइ कतऽ छियै? सुनाइ दै छौ कि नहि दै छौ? एला के बेल्ट कतऽ कहलियै? हमर बेल्ट लाउ ने। आबै छी। कतऽ रखने छी बेल्ट? हम रखने रहियै बेल्ट। कोनो चीज कतऽ, कोनो चीज कतऽ राखि दै छी। बिसरि गेल छलियै अहाँ। हम ही बिसरि गेल रहियै? एना कथी बजै छियै? केना बजै छियै? हमर दिमाग खराब नहि कयल कर, बुझि गेली ने? माथा खराब कऽ के राखि दियै। साँझमे हमरा आबऽसँ पहिले, हट, साँझमे हमरा आबऽसँ पहिले भनसा कऽ के रखिहे, बुझि गेलही ने? अच्छा या नीक से बियाह। हम नीके सजबै, हमरा ज्ञान नहि देबै छी, बुझि गेलही? तऽ गाड़ी घोड़ा ने बड़ चलैत रहै साँझ। हम बुझै छियै, हमरा नहि तऽ बुझा। हम बढ़िआँ से आब चढ़िया कऽ। हम बढ़िएँ से एबै, साँझमे भानस कऽ के रखने रहिहे। जाइ छियै। हँ, जाइ छियै। गै माय, एना किया बजऽ लगलै ई? पहिले तऽ एना नहि बजै छलै, पता नहि एना किया करऽ लगलै। हमरासँ किछु गलती भए गेलै कि की? गलतियो तऽ कहाँ भेलै, हम कहाँ किछो करबो करै छियै। पता नहि की भए गेलै, केना डाँट कऽ अथी करऽ लगलै, केना फटकारऽ लगै छै हमरा। पहिले एना नहि करै छलै। सकैए कि काम करै जाइ छै ऑफिसमे, कोनो टेंशन होइत होइ, भऽ सकैए। गेलै हन, जाइ छियै अहाँके अङ्गनामे एगो काम करि लेबै हन। अयतै तऽ 8 बजे ने, तब हम ओकरासँ आबयसँ पहिले साँझे भानस करि कऽ जाइ छियै राखि लेबै। नहि हम गलती करबै, नहि हमरा पर खिसिएतै। पता नहि की होइ छै, नहि होइ छै, ऑफिसमे कोनो टेंशन होइ छै कि की, कोनो काम लऽ कऽ टेंशन होइत हेतै, तैँ ने एना करऽ लगलै। ऑफिसके कामके कोनो बोझ पड़ल हेतै तऽ हमरा कहबो तऽ नहि करै छै, पुछबो करै ततेक उसके फटकारै छै जे मोन तऽ होइत रहै कानऽ लगू। पहिले तते नीकसँ बजै छलै से बुझि साँझ पड़ल जाइ छै। जाइ छियै नहाय कऽ बर्तन माजि लै छियै आ भानस कऽ लै छियै। अखनी होतै हमरा बर्तन माजू नहि, हमरा कोनो काम जल्दी सब बजैत रहै छै, कोनो काम नहि उसरैत रहै छै। ओहिमे साँझ पड़ि गेलै, कथी बनेबै खेनाइ? दालि भात अहाँ तऽ चढ़ा दै छियै, सब्जी काटि कऽ बना लेबै, तब तक अयतै तब तक भइयो जेतै हमरा। जल्दी जल्दी दालि भात चढ़ा दै छियै, जल्दी बना लै छियै। दालि भात चढ़ा देलियै, हम जाइ छी सब्जी काटि लेबै, तब एतै तब बनि जेतै। बड़ खुश छलियै हम, पता नहि ककर नजरि लागि गेलै दुनू प्राणीके। बड़ लोगो कहै छलै बड़ी नीक छै, बड़ कमौआ छै। दालि भात भऽ गेलै, जाइ छी तरकारी चढ़ा देबै। भातो भऽ गेलै। सबके देखै छियै गाड़ी आरी देने छै, हमरा हमरे ठेक लेलकै। ओना थोड़ी ना अथी हेतै, दिए पड़तै ओकरा। देतै नहि तते ने दुःख देबै जे अपने देतै। अरे कहिया सुधरतै, कहिया देतै? तरकारी आबि जेतै थाकल हारल, तरकारी भऽ जेतै तब आबि जेतै। गैछो लेलक आ देबो नहि करै। सब दिना पैरे आओ पैरे जाओ, तब जे छै से एते अथी करू, कोनो सुख नहि। औतै तऽ 8 बजे ने, तरकारी दालि भात भइए गेलै, तरकारियो लगतै 10 मिनट भइए जेतै, कने लगतै। असगरे रहै छियै ने तऽ मन नहि लगै छै घरमे, आ ओहो आबै छै तऽ नीकसँ नहि बात करै छै। घरमे आबि गेलै, अनदिना तऽ आबै छलै 8 बजे, आइ तऽ 7 बजे चलि जाइ छै पानि लाबै लए। कतऽ गेलियै? हैं? भैया, पानि दिअ। पानि लऽ कऽ की करबै? पियू ने। पियू ने, भानस भऽ गेल? हे, कनि तरकारीमे लगै छी, कनि लगतै। अखन तक अहाँके तरकारीमे कनि लगै लए बाकी यऽ। भरि दिना कथी करैत रहै छियै? अहाँ 8 बजे आबै छलियै ने, तऽ आइ चलि एलियै जल्दी। तऽ अहाँके की विचार है जे भरि राति हम ऑफिसेमे रही, घर नहि आबी? नहि नहि, से नहि कहै छियै। तऽ फेर कथी कहै छियै? जल्दी चलि एलियै तऽ जल्दी किया एलियै? जल्दी खाना बना। भैया, दै छी तुरन्ते। ला तोरा। बढ़िआँ सब तरकारी लऽ। भरि दिन घरमे बैसल रही जा आ टाइम पर खाना नहि बनै छै एकरा आरके। निकाल छी अहाँ कपड़ा, तब चेंज कर लिअ। भरि दिन पता नहि कोन अथीमे लागल रहै छै, खाना निकालै छी, खाना निकालै छी करै छी। अयो आ ने यौ, थाकि गेल, अभी सुति रहू। आउ ने, बिस्तर कऽ देलहुँ। आठ ला तऽ देला, एहिना बिस्तर कयल जाइ छै? नहि चद्दर सोचो, नहि कुछो सोचो, उएह बिस्तर भऽ गेलै। हैया सरिया दै छी तमसा। सरियाबै छँ? गइमे की भेल यऽ? की करियै, थाकि जाइ छै ने, थाकल हारल आबै छै, सुतै छै तऽ कनि तेल लऽ कऽ नहि जाइत दै छियै ने, ते देख तमसाइत जाइत दै छियै। भगलै सर, भगलै कि तेल लगा हम जते जान तो देलियै। हटली कि नहि हटली? जाइत दै छी। नहि जाते बात छै हमरा, चल जाकऽ सुत ग। अरे, हम कतऽ जेबै सुतै लए? जतऽ मन होइ छै ततऽ सुत ग। भाग, नहि समझमे अबै छ? चल चल। ये, हम कतऽ जेबै सुतै लए? हम तऽ एतै सुतबै ने, कतऽ जेबै सुतै लए? जतऽ मन होइ छौ ततऽ जो सुतै लए, बुझि गेलही? जीना हराम करि देने छै हमरा, जीना हराम करि देने छै। हम की करियै? सुतऽ दे ना। कतऽ सुतै गेलियै? तऽ सकिन गेलियै, चल। गई गई में आ गई में कर। पता नहि एकरा कथी भर लगलै, कुछो नहि फुराइ छै, कते सुति रहै छी, की करबै? हमरा तऽ नींद नहि होइ छै। आ यौ, अहाँ कथी होइए यार? से जाके अपना बाप से पूछिए, हमरा से नहीं। एहिमे हमर बाप कथी छै? एहिमे बीचमे केना चलि एलैया? रहै छियौ, हमरा मुंह बंद कऽ ले, चुपचाप हमरा सुतऽ दे, बुझि गेलही? हमर बाप अहाँ कथी केलक बाप? से अपने जाके पूछिए। एहिमे हमरा से बजू नहि यऽ। एक तऽ भरि दिन रहै छियै काम काजमे, ई भरि दिन रहै छै ओहो काम काजमे, आ रातिओ काल छै तऽ नीकसँ नहि बजै छै हमरासँ, नहि नीकसँ हमरासँ बजै छै, नहि कुछो। आबै छै तऽ फटकारियो कऽ बजै छै। हमर माय बाप की केलकै नहि केलकै, तकर सजा हमरा दै छै। हम की करियै? अरे तोरी के, ए सुतल छी कि जभिए तऽ चाय बनबै लए? जाइ छियै। ओना किया बजै छियै अहाँ? हमरा से किछु गलती भऽ गेल? तोरा कहलियै चाय बनबै लए तऽ हमरा संगे मुँह जोरी करै छी, मुँह जोरी करै छी। गेली चाय जाइ बनबै लए? छियै। जाइ छी, फेर जाइ छी, जाइ छी। चाय बना के लाबी 2 मिनट के अंदर अंदर। अखन से कहै छी सुननै यऽ, मुँह जोरी करै छी, एना किया करै छी, ओना किया करै छी, माथा खराब कऽ देलक। एहिना एकरा जाबे कुटबै ने तबे ई जेतै कही, ओना ई कहै वाली नहि छै। लिअ। चाय बिना ने बिसरि गेल हन की? नहि, कहाँ बिसरलियै। एते चीनी किया छौ चायमे? कन्हे देने छलियै। भोरे भोरे माथा खराब कऽ कऽ रखि दै छै। चाय बनबैया सब चीज जे अथी भेल जाइ छै से हम छोड़ा देबो हम नाटक। चाय पी लिअ ने। पी ले, चाय पी ले है ना। गई माय, तऽ हद से ज्यादा भए जाइ छै। कहियो जोर से नहि बाजल छलै से आइ हमरा थप्पड़ो मारि देलक। ओ चल पूरा यो मारि देलक। ना कतऽ छियै रे? कतऽ गेलियै? हँ, कथी भेलै कहियौ ने। हँ, नहि, ई कमीज आ ई पेंट धोइ दी। धोइ। ठीक छै? हँ, धोइ। हँ, और साँझमे जल्दी खाना बना लिए। जाइ छियै। हँ, जाइ छियै। हँ यौ, नीकसँ जायब। आ भानस आर तऽ भइए गेलै। कपड़ा राखि लै छी। सुखि गेलै जे छै, राखि देबै। गै माय, गै माय, हमरा कहने रहै पेंट अंगा धोइ दै लए, हम तऽ बिसरि गेलियै। आ औतै तऽ छुच्छे आगिए उलतै। जाइ छियै धोइ दै लए। अखन तक तू पेंट अंगा नहि धोली? हँ। बिसरि गेलियै। तऽ और याद कथी रहै छौ तोरा? गलती भए गेलै, आब नहि हेतै कहियो गलती। गलती आब पढ़ि कऽ कथी देबै हम पढ़ि के? अखन जे धोली ने, जल धोगा। जाइ छियै धोइ दै लए। जो धोगा पहिले, 2 मिनट के अंदर अंदर धो के आ। पता नहीं दिन भरि कथी करैत रहिए घर में बैठल बैठल, खाइया मोट भेल जाइए। जेहो कहै छियै सेहो ने एकरा बुते कयल होइए। की भेलै, धो लेली कपड़ा? हैया आबै छी, धोइ छी। चल बिस्तर लगा लेली, नहि तऽ अखने देखियौ हम की करै छी। गै माय, ई तऽ हर बात पर कहै छै कि जे जल्द तुरंत कर, नहि तऽ देख लीहे। कथी देख लेबै? हम देखबै की करै छै प्राणी। बहुते बर्दाश्त करि लेलियै हम, बर्दाश्त फाजिल भऽ जाइ छै। पानि नीचाँसँ सर पर चढ़ल जाइ छै। देखै छै की करै छै। कतऽ गेलियै? हैया आबै छी। अबै छी, अबै छी करैत रहै छी। बिस्तर लगा 2 मिनट में, नहि तऽ अखने देख लही। देख ली, देख ली, देख ली। कथी देख ली? कथी देख ली? कथी देख ली? बता। नहीं लगबे तऽ की करबी? बता, जल्दी बता। नहीं लगबे बिस्तर तऽ की करबी? जल्दी बता, जल्दी बता, बता जल्दी। कुछो नहीं करबे, कुछो नहीं करबे। सर पे चढ़ल जाय। नीचे में सुइत। जते बर्दाश्त करू तते। अखनी से हर बात पर देख लिहे, देख लिहे। बहुते बर्दाश्त कर चुकलो हन अहाँके। सुइत रहबे नीचे मार। और करबे ना? नहीं करबे, हम बिल्कुल नहीं करबे। बाप रे बाप, हद से ज्यादा भऽ गेलै हन। अहिना रहब, अहिना। और मारबै की? नहीं नहीं मारबो आब हम। और एना के हमरा घर से फटका देत रहबै, बर्दाश्त रहबै। बाप रे। दर्शक बंधु नमस्कार। ई दान दहेज के चक्कर में अपन जिंदगी खराब नहीं करब। जँ अहाँके जीवन साथी नीक रहत तऽ ओ मोटरसाइकिल, सोना चाँदी कोनो कामक नहि। ताहि दुआरे हमरा कॉमेडी वीडियोके देखब, लाइक करब, कमेंट करब, शेयर सेहो कऽ देबै। जँ हमरा ए वी डी मैथिली चैनलके सब्सक्राइब नहि केने हैब तऽ से सब्सक्राइब पहिले कऽ देबै।